हम छी बाबा करियेश्वर। करियेश्वर, हम केहन केहन भूत के मारि के प्रेत बना देलहुँ। रे चल ना कतौ बैटे बॉल खेलाय ले। नहीं नहीं, बैट बॉल खेलाइत रहै छै, बैटिंग करे काल में एकरा भूत के बीमारी छै ने, भूत लागि जाइ छै तऽ कीपर के मारऽ लगै छै। रे एकरा भूत लगै छै, तकर कोनो उपाय कर। ले चल बाबा करियेश्वर लग। तू एहन बात किया कहै छौ? हमरा भूत तूत नहि लागैया। हमरा कुत्ता चाही। दै छियो, चल ना सर, कुत्ते लग ले जाइ छी। कुत्ता चाही, कुत्ता। चल ना, ओतै ले जाइ छी। हमरा चाही कुत्ता। अरे क्या बात बाबा, चल ना, चल ना, ले चल। हमरा चाही कुत्ता। बाबा, एकरा कनि यहाँ धरू। एकरा की भेलै से? भूत लागै छै एकरा। ए चला सब, एकरा पकड़ के कनि ठाढ़ कर, देखिए कोन भूत लागल छै एकरा। हमरा कुत्ता चाही, हमरा कुत्ता चाही, हमरा कुत्ता चाही। अरे बे, सबके देखै छियै बियाह नहि होइ छै तऽ कहै छै हमरा कनिया चाही, आ ई सार कहै छै हमरा कुत्ता चाही। रे तू सब हमरा फरचिया के कहत, एकरा किन कोन बीमारी छै आ किया कथी दुआरे भूत लगै छै? यो बाबा, एकरा हरेक 15 मिनट में भूत लगै छै। एकरा जहने भूत लगै छै तऽ ई कुत्ता के दाँते काटने फिरै छै, ताहि दुआरे अहाँ कहियो कुत्ता चाही हमरा। एकर समस्या हमरा समझ में आबि गेलो। हमरा लगै छौ एकरा देह में कुत्ता के आत्मा आबै छौ। तू सब हमरा बता जे एकरा घर पर आइ तक कहियो कुत्तो तुत्तो मरल छलो की? रो सार सब पकड़ रो, रो सार सब। तू सब तऽ कहै छली खाली कुत्ते सब के काटै छै, ई तऽ हमरो काटऽ लगलो रो। तहन तऽ भऽ सकैया अहूँ कनि। चुप चुप चुप, अगर तू हमरा बारे में किछु बजलह तऽ हम तोरा एहन श्राप देबौ जे ई तऽ कुत्ता के दाँते कटै छै, तू खिखीर के दाँते कटने फिरमे। ई सब छोड़, हम तोरा से किछु पूछने रहियो, एकरा घर पर कुत्तो तुतो मरल छलै की? बाबा, एकरा घर में कुत्ता तऽ मरल नहि छै, मगर एक दिन सुतल रहै ने तऽ कुत्ता एकरा देह पर मारि के मुति देलकै। ओहि दिन जे ई उठलै तऽ ओहि दिन से ई कुत्ता करिते करिते उठलै। ई समस्या हमरा समझ में आबि गेलो। जे कुत्ता एकरा देह पर मुतने रहो, ओहि कुत्ता के देह पर आब एकरा मुतबऽ पड़तौ, तहने एकरा भूत ई कुत्ता वाला भूत एकरा देह से निकलतौ। ठीक छै, बुझि गेलियै बाबा, मगर अहाँ किछु दक्षिणा तक्षिणा लेबै? ओना तऽ हम भूत भगबै के 10,000 रुपया लै छियै, लेकिन तू अखन हमरा आधा पैसा 5,000 फोन पे कए दे, आ बाकी बात तू जे कुत्ता के मुतेला के बाद हमरा 5,000 भेज दिहऽ। ठीक छै, आब अहाँ सब मगर छोड़ि दियौ, आब लए कऽ हम या कुत्ता चाही या बाबा चाही। ले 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 सब जल्दी कुत्ता ताकि के एकरा मुता है कुत्ता दे पर। चेला सब, अब दोसर कस्टमर का पेश कयल जाय। ठीक बाबा, हैया जी जाइ। बाबा आज्ञा। आब एकरा की समस्या छै? की कहब बाबा, राति बिरात के जेकरा भूत लगै छै तऽ माल जाल के सानिये सब खाए लगै छै। अरे एकरो समस्या वएह छोड़ा से मिलै जुलै छौ। एकरो देह पर महींस के आत्मा आबै छै। आब एगो चीज हमरा बताओ, अहाँके घर पर कहियो महींसो तहींसो मरल छल की? की कहब बाबा, महींस तऽ नहि मरल, महींसे जकाँ हमर एकटा कनिया छलै, से रोड पर चलैत ओकरा से एकटा ट्रक टकरा गेल। ओ my God, tension नहि लिअ, भगवान अहाँके कनिया के आत्मा के शांति प्रदान करे। हे हे, एना नहि कहियौ, हमर कनिया तऽ जिन्दे छथिन, लेकिन ट्रक वाला खत्म भए गेलखिन। अरे एकर मतलब तऽ तोहर कनिया पूरा बुलडोजर भैंस छलो रो। बाबा, ई सब छोड़ू, एकर समाधान निकालू। अहाँ टेंशन नहि लिअ, हम केहन केहन भूत के मारि के प्रेत बना देलियै, लेकिन अहाँके ऑनलाइन पेमेंट हमरा आधा करऽ पड़त। ए चलवा पकड़। हे हे, बाबा के पोन पर नहि मारही बाबा, बाबा बाबा सिर के पेशेंट छथिन। हट, इशार के लए जो, हमरा लेकर इलाज तिलाज नहि छौ, दही एकरा कुटिए सानी खाइ ले। हैया कुत्ता चाही या। हँ हँ, एना नहि कहियौ। भाई, की कहबै? हे हे, बाबा के पोन पर नहि मारही बाबा, बाबा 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 सिर के। बाबा बाबा।